बाप एते साधारण बुझलिए तू गाड़ी हमर राखि लेबी। आबै छै ककरा बोलबै छी तू मैजिक तैजिक पर जते भी तू देखी ना तोरा गोट गोट के नहीं उखड़ गेल कल के केस उखाड़ लेबो हमर दा बोला ने। देख ले कोन रह, दुनू बाप बेटी तैयारी में रह, तैयारी में रह, आबि रहल। रोक। की भेलै? रोक न या यही पार तू वही पार है, रोक। भेलै कि से बोललो बाप रे। की भेलै? बाहर हो, बाहर हो। की छै, की छै, की बात छै? देखी आदमी देखी केहन नीक छै एकर। हाँ, चेहरा की देख। भेलै, की भेलै से? चेहरा देखे भेलै कर। से? की देखै चेहरा? चेहरा देखे कर। की भेलै? ई मटिया तेल बोलल ही तऽ की कर सकतै? तू देखी ना की कर की छै। कर सकतै? पेट्रोल में से मटिया तेल मिला के ही बेचै छै। तू ही बोलै छी। गाड़ी के बनबऽ पड़लै इंजन। जरूरी नहि ने छै जे हम ही दए के एहिठिना जे अथी। अरे हटा न हमरा तऽ मन के ध्यान दी रे। तखनी से सहे सहे हमरा सब फेंक देबै। सब दिन राज बिराज में मटिया तेल बेचैत बेचैत पेट्रोलो में मटिया तेल। लादा रे। डॉक्टर के पंचायती जे हेतै से देखल जेतै। देखी छै ने मठी तेल। एकदम चल। मट्टी तेल से बहुत सब हाल नीचे हेतै 12 बजे। तेल ले जाइ छियै हमे। बेसी नहि बुझती, बेसी नहि बुझ। भैया तेल ले। बेसी नहि बुझे तऽ राख, तेल राख से। अरे राख। धांधली चलै छौ। तेल धांधली। एकरा दे मटिया भिरे छै। अरे ध्यान नहीं, हटा ना रे, हटा, ध्यान दे तू। ध्यान दे मुड़ी पर। तेल राख। अहाँ मेहनत तेल राख, तेल राख, तेल राख यार। मुड़ी पर तखनी से बड़ा है फैছি। की बोली तू? बड़ा है फैছি। बैठो भैया, बैठो। झगड़ा केला समस्या। तऽ नहि हम छोड़ देलियो तऽ कहबै। एहिमे सुना तू। मटिया तेल छै। हम मटिया तेल छै, भभकै छै। डिबिया बारने छियै। एकोटा टका नहि भेटतौ आइ, एकोटा टका नहि देबै। ए तू नहि बाज बीच में, बीच में नहि बाज, बीच में नहि बाज। ए, भभकै छै, देखी ना। पंचायती कर। नौटंकी है सब पर, नौटंकी है छै। अरे सब भाषण नहि दे। ए काका सुन। ना। तू ही पंचायती तेल करा ला। ले, तू पंचायती करा। अकर गाड़ी में तेल सठि गेलै, तेल ला लेलकै, तेल ढारि लेलकै आ तब कहै छै मटिया तेल। जकरा पैसा मांगलकै कहै छै मटिया। पैसा नहि छै, पैसा एकरा संग मे नहि छै। मटिया तेल तऽ ही तऽ छी पहिने जोर के मटिया तेल छै ओहिमे से। भभकै छै ओहिने। ये ले ना यार, भाग तेल ढारि देलिए। 100 टका के बदला 1000 रुपया पटा सब पैसा दे दे। दोसर बोतल हम चेक कर न, सब में मटिया तेल। बेसी बुझै छी पेट्रोल। हाँ देख ना, भोक दो। की कहबै एकरा हम? तोरा सरकार बात नहि मानै छै। ओकरा पंचो के बात नहि मानै छै। पंच के बात नहि मानै छै, सब तेल उठा को ने पुलिस प्रशासन के जे गाड़ी अगर घर न छी। अंदून भारू टका छिड़िएलै। गाड़ी घर न छी अगर। गाड़ी घर में छी। हाँ। गाड़ी हमार रखा सकता, गाड़ी हमार रखा सकता। चारि के बोला जोर वाली से, जोर से। चाबी ओ हम मारी। जोर से। चाबी कतऽ छ? चाबी है छै। ए तू मट्टी पंचायती तेल करा। कहै जे नहि फेटना छलै ओहि डिब बोतले तू में मटिया पंचायती तेल करा ना। लादने छलै। ए तू तोरो के पंचायती कर, हम आबै छियै। भेलो तोहर गलती के नहि भेलो से बात कर। कर गलती नहि छै, गलती नहि छ, अपने में ले छ। नहि नहि, गलती कना मटिया के तेल छै मदद। ए असर कुअसर एठा राखने छियै तब ने गाड़ी बंद भए गेलै तऽ बम काम राखले चलै छै। झाड़ि लेलकै आ पैसा संग में छेबे ने करे। पैसा रहबे ने करतै। छियै। ई गाड़ी छ उ नहि छियै? ओ गाड़ी छै। ठीक है, हम आबै छियै तोरो के छल। कतऽ से ई गाड़ी नहि चला, ई गाड़ी नहि चला देना है। हम ए हाथ नहीं लगा, हाथ नहीं लगा, धरि देखी। हाथ नहीं लगा, ध्यान देबो। हमर कहे हमर तकरा दिया लगलै, तकरा कोइ नहि बचेतै। संकल से छोड़ा जी। हमर कहे के मतलब। हाँ से कहू। पंचो ढेरी लगन से और अहाँके दोकान के मानि लिअ जे घिनेसटाइए है। हम तऽ मटिया तेल नहि दै। जा पंपे मे यदि ओना हेतै तऽ हम की देशे मे होइ छै तऽ अहाँ कोनो ई बेचै वाला ई लाबतै तऽ एते छुट्टी छै एकरा। कम वाला पर अहाँ कंप्लेन करू। ओहिमे पैसा नहि लगै छै मट्टी तेल मे। कहै छै हमर गाड़ी सीज भए छै तऽ ई भए छै। हे बाउ। हाँ। उन्हा तोर और के देखा, घर मे तऽ नहि बनै छै एकरा, कीन किनाइब के लाबै छै। हम एकरा ला कंप्लेन के लिए ई करे ना पंप ला। करतै करतै। जे महसूस करै छै हाँ, करते करते। एहिमे हम झूठे से कहै छियै, हमरा संगमे पैसा नहि है, पैसा पैसा नहि ई है। दए देतियै। जे मानल तैयार है, हम नहि देना छियै, देना छियै। पैसा नहि हमरा है। और महिला से ए, भेंट देखी कए तो, देलकै। पैसा नहि हमरा लग। ए, यहाँ जोर कर छौ, यहाँ यहाँ फैसला कर दे तू चुप ना। यहाँ जोर करे छौ, यहाँ रख, बैठते छौ। ई बहुत लाबै छै, जोर करे छै उ। गाड़ी के तो नहि दर करै छियै हम। हम जिल्ला तक लागल गाड़ी तऽ फैल हाँ, बुझै छी यार, हेतै, जे हम नहि जोर पहुँचल करै। लोग छै, कथी लए हल्ला करै छै? ई सब हमे नहि छै पहुँचल। डायरेक्ट मंत्री से बात करै छै की काला धंधा हम हे मंत्रियों से महामंत्री से गप होइ छै हमरा। काला धन की केलकै से बुझल छौ, सब काला धन ना केलकै। पैसा देलक अथी लागै छै। विवाद नहि छै करे के। हे बुआ, कनि 10 टका कमे कमो क्या कर जा रहे, चल चल। हटा झंझट। लेकिन जोर ही नहि कर छौ, जोर कर छौ, ये। दिमाग खराब ये हम बात नहि बुझ करै छियै जर। जोर तो जोर कर छी। ए, ई बुआ बस बीच बीच लाबै छै, कोई एकदम से आइ मत तऽ हमरे 50 टका दै छौ। और हल्ला ओहो दए दै छियौ ने तऽ ओहन देथिन। लाब। आ जोर व्यवहार करै छै। जा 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 जा। अच्छा, आइ दिन से हमर अथी दुकान में तेल गलती गाड़ियो वाला सब इमरजेंसी में चौरी में आबि कऽ सही भाई, कोई दुकान वाला 10 टका के बदला 20 टका लए कऽ हम ही टा नहि ने बेचै छियै। एक तऽ बुझ, एक सरकारी नियम से इलीगल छै, हमरो खरीदल नहि मिलै छै, लेकिन जो अहाँ सब देखै छियै कनि नीक भेल, इंजन खराब भए छै 15-20 हजार टका। हम ही टा नहि ने बेचै छियै, हमरे टा लए तू तेल नहि लै छह। टका छै 20 हजार टका लोक कमबै की भर पड़ै छै, बुझै छ? से तऽ होइ छै, से होइ छै। ओते फुर्सत छै दुकान वाला के मट्टी तेल फेंकतै? ई लाभ लके भए सकै छै कतौ से ड्रोन बोतले मे कारण रहै छै। फेट सकै छै। फेटना होतै तऽ ई चीज के महसूस करऽ भले है, छोड़ू, 10 टका कम बेसी दुकानदारी के लिअ लिअ, ठीक छै, नहि कोनो बात, हमरे गलती भेलै, नहि कोनो बात। हाँ, चारि मन पहिने कहि दियौ। ले चल। तेल लभा चल, चल, चल। लभा बाद में ढारि हाँ, के नहि सहिए बात। ले राख दिया जाओ। अखनी तऽ दिअ पड़तै तऽ ध्यान देतियै हम तऽ कहलियै। हाँ। नमस्कार, हम राम खेलान। यहाँ सब जे अखनी ई वीडियो हम सब बना कऽ देलहुँ यहाँ सबके देखैके लागी जे पेट्रोलमे मट्टी तेल मिलबै छै, जरूर मिलबै छै, नहि मिलबै छै से वला बात नहि छै। तब छै जे हर इंसान नहि मिलबै छै। 10 टका 5 टका खातिर यहाँ सब पेट्रोलमे की करै छियै तऽ दोसर तेल मिला दै छै। ओहिसँ की होइ छै, गाड़ीके समस्या होइ छै, बहुत बिगड़ै छै गाड़ीके पार्ट पुर्जा सब गड़बड़ होइ छै। जेना हमे जरूरी नहि छै जे हम पंपसँ लाबलियै, हमहूँ कोनो डीलर लग से लाबै छियै तऽ जरूरी नहि छै जे इएह लोग फेटै छै ओहो भी फेट सकै छै। सही। ताहि हेतु जे छै से एना हमरे टा लए बिक्री छै जरूरी छै, हमरा सन व्यक्ति औरो कोइ बेच रहल छै, रोड साइडमे बोतल राखि कऽ बेच रहल छै। ओनामे की होइ छै तऽ 2 लाखके सम्पत्ति नाश होइ छै। जी नहि, यहाँ सबके नहि प्रॉफिट छै तऽ 5 रुपया बेसी कए कऽ लिअ, लेकिन तेलमे डुप्लीकेट नहि करू। ओहिसँ की होइ छै, 5 टका नहि गेलै बेसी, गाड़ीके जान तऽ बचै छै। ताहि दुआरे यहाँ सबके हम विनती करै छी, प्रणाम करै छी जे डुप्लीकेट काम नहि करू तेलमे। नमस्कार।